लड़ाई में कूदि गेल। आब यूके जहन लड़ाई में कूदलै तऽ आब जर्मनी चारू तरफ से घिरल छै और जर्मनी लेकिन एखनो हैंडल कऽ पाबि रहल छै। और इम्हर जर्मनी की होइ छै जे जर्मनी एगो नया चीजके आविष्कार करै छै जे होइ छै सबमरीन, जकरा जर्मनी यू बोट कहै छै। ओकरा जर्मनी यू बोट कहै छै और सबमरीनसँ ओ पानिके अन्दर जाइ छै और जे यूके के जे शिप सब होइ छै ओकरा ब्लास्ट कऽ दै छै। मेनली लड़ाई जे चलल छै ई जर्मनी और यूके के बीच में छै और ओकरा शिप पर ब्लास्ट करे जाइ छै, करे जाइ छै। एम्हर आब बीच में सिविलियन शिपो सब ब्लास्ट करऽ लगै छै जे अमेरिका से यूके अबैत रहै छै, बम्बार्डिंग कऽ दै छै ओहि शिप सबमे। आब एहिमे बहुत अमेरिकनो मरि जाइ छै, अमेरिकन सिविलियन सब। अमेरिका तमसा जाइ छै और अमेरिका लड़ाईमे कूदि जाइ छै। अमेरिकाके इहो बुझाइ छै जे हम जे जे जर्मनी मैक्सिको एगो चिट्ठी लिखने रहै जाहिमे ओ कहने रहै जे अमेरिका पर अटैक कऽ दही, कियाकि मैक्सिकोके अमेरिकासँ बॉर्डर सटै छै। कियाकि जर्मनीके बुझल रहै जे एक बेर अमेरिका तऽ छलांग लगेबे करतै लड़ाइमे और हम हमरा तरफसँ ओ लड़त नहि। तऽ जर्मनी अमेरिकासँ मैक्सिको के ओ चिट्ठी भेज देलकै। आ मैक्सिको के ओ चिट्ठी लिखलकै और लेकिन मैक्सिको अटैक केलाके बाद अमेरिका के ई बात बता दै छै तऽ अमेरिका और तमसा कऽ जर्मनी पर अटैक कऽ दै छै। आब हम एक बेर फेरसँ अहाँ सबके समझा दै छी। यूके, फ्रांस, रशिया, अमेरिका ई सब देश जर्मनी और ऑस्ट्रिया हंगेरी का विरुद्ध छै। एखन एगो जर्मनी, ऑस्ट्रिया हंगेरी और आब हमसब बात करबै जे तेसर टीम रहै सेंट्रल पावर्स में। सेंट्रल पावर ओ पावर जाहिमे जर्मनी सब छै और जे सामने वाला पावर छै ओ छै ओकरा हमसब कहबै एलीट पावर। तऽ इम्हर ई छै ऑटोमन एम्पायर जे रहै सेंट्रल पावरमे, ओकरा हमसब एक्सिसो पावर कहै छियै। ओ टर्की, सीरिया, जॉर्डन, इराक ई सब ई ऑटोमन एम्पायरके पार्ट सब छै। ऑटोमन एम्पायरमे पहिले खलीफा होइत रहै, खलीफाके नाम अहाँ सब सुनने हेबै। ई ऑटोमन एम्पायरमे होइत रहै। इम्हर ऑटोमन एम्पायर लड़ाइमे कूदि गेलै और ई लड़ाई करैत रहै एक्सिस पावरके तरफसँ, यानी कि जर्मनी और ऑस्ट्रिया हंगेरीके तरफसँ। इम्हर ऑटोमन एम्पायरो के दुश्मनी ब्रिटेने से रहे तऽ ब्रिटेन और इंडिया में जे चैनल रहे, इंडियो ई लड़ाई में पार्ट लेलकै ब्रिटेन, कियाकि इंडिया ब्रिटेन के अंडर रहे तऽ ओहि चैनल के ऑटोमन एम्पायर तोड़ऽ चाहैत रहे, लेकिन ब्रिटेन ऑटोमन एम्पायर के पूरा कैप्चर कऽ लेलकै। और इम्हर अमेरिको हेल्प कऽ रहल छै। जर्मनी के पूरा हालत खराब, जर्मनी हस्ताक्षर कऽ दै छै सरेंडर। कि जर्मनी के बुझाइ छै जे आब हम किछु नहि कऽ सकै छी, जर्मनी सरेंडर। इम्हर आब जर्मनी सरेंडर तऽ ऑस्ट्रिया हंगेरी अकेले की करत? Austria Hungary surrender, Ottoman empire invaded. तऽ आब फाइनली जे छै सेंट्रल पावर सब, सॉरी सेंट्रल पावर कहि रहल छी, जे एलीट पावर सब छै ओ सब जीत जाइ छै। आब हम एकर इफेक्ट सब पार्ट 3 में बतायब। आशा अछि अहाँ सबके वीडियो नीक लागल हैत। धन्यवाद।